आइ हम बादाम के घुघनी बनबऽ जा रहल छी। ओहिके लेल हम बादाम के 2 घंटा पहिले फुला लेने छलहुँ हँ। ई बढ़िआँ से फुलि गेल हँ। और ओहिके लेल हम एकटा प्याज काटि के लऽ लेलहुँ हँ, एकटा टमाटर के काटि के लऽ लेलहुँ हँ, ई 2टा हम हरियर मिर्च के एकरा हम चीर के बीच से से लऽ लेलहुँ हँ, कनी हम नींबू लऽ लेलहुँ हँ कनिएटा के। एतऽ हम गैस पर लोहिया चढ़ा देलियै हँ। एहिमे हम 2 चम्मच के लगभग सरसों के तेल डालि देबै। अभी तेल जहन गरम भऽ जेतै तहन एहिमे हम जीरा खसा देबै। एतऽ देखियौ तेल गरम भऽ गेल हँ। एहिमे हम कनि जीर खसा देबै। ई जीर पाकि जेतै तखन एहिमे हम ई प्याज खसा देबै। एतऽ देखियौ जीर बढ़िआँ से पाकि गेल। आब एहिमे हम प्याजके खसा देबै। अरे प्याजके कनि लाल कऽ भूजि लैके छै। एतऽ देखियौ प्याज भुजा गेल। तखन ई हम हरियर मिर्च जे लेने छलहुँ से खसा देबै। कनि एकरा अलसा देबै हरियर मिर्चके। तकर बाद एहिमे जे चना लेने छलहुँ हँ फुल्लाहा से एहिमे खसा देबै सबटा। कनि देर एकरा भूजि लैके छै। तऽ देखियौ ई कनि भुजा गेल। आब एहिमे टमाटर जे काटि कऽ लेने रहौँ से टमाटर सबटा दऽ देबै। तकर बाद एहिमे नमक दऽ देबै स्वाद अनुसार। कनि आधा चम्मच हरदि दऽ देबै। 1 चम्मच धनिया पाउडर दऽ देबै। ई करूवला मिर्च पाउडर छै तऽ 2टा हरियरको मिरचाइ देलियै तऽ कनिके देबै एक चुटकी। आओर कनि ओहिमे गरम मसाला दऽ देबै, आधा चम्मच गरम मसाला। आओर एकरा सबके कम आँच पर भूजि लैके छै। बढ़िआँ से एकरा कम आँच पर भूजि लेबै। एतऽ देखियौ ई खूब बढ़िआँ से भुजा गेल हँ, टमाटर गलि गेल हँ, आ ई बादाम जे छलै हँ से ई सिद्ध भऽ गेल हँ। आब एहिमे हम कनिए ई चाट मसाला से डालि देबै। गैसके बंद कऽ देबै आब बिल्कुल। ई जे नेबो लेने छलियै हँ से एहिमे गाड़ि देबै। एकरा एकरा बढ़िआँ से मिला कऽ चूड़ा भूजा संगे मुरही संगे खेबै तऽ बहुत नीक लागत, बहुत स्वादगर लागत। बादाम एकदमसँ सिद्ध भऽ गेल छै। देखियौ ई कते नीक लागैया, बहुत टेस्टी लागत। अहूँ सब बना कऽ खायब। और हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने हैब तऽ सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै।